मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। रेल सेवा आइ दोसर दिन सेहो ठप। जेठ 14 गते भीतर संविधान जारी हैत नेमुआंग के कहब। देश कारी सूची में पड़ला पर ओहि के जिम्मेवारी प्रधानमंत्री के अपने लेबऽ पड़त, प्रतिपक्षी दलक नेता सभक कहब। होन्डुरस में एक जेल में भेल अगिलगी में पड़ि कऽ मृत्यु होबला सभक संख्या पहुंचल 350। नेपालक एकमात्र रेलवे जनकपुर जयनगर रेल सेवा आइ दोसर दिन सेहो ठप रहल। रेलवे के महाप्रबंधक सुरेश यादव के पुनर्बहाली केने विरोध में रेलवे संबंध कर्मचारी अनिश्चितकालीन के लेल रेल सेवा ठप केने अछि। एहिसँ पहिने कर्मचारी सब महाप्रबंधक यादव भ्रष्टाचार में लीन भेल कहैत सरकार सँ यादव के पुनर्बहाली के मांग केने कहैत विभिन्न चरण के आंदोलन करैत आयल छल। रेलवे संबंध कर्मचारी सब सरकार अपना सबके समस्या के गंभीरता के साथ नहि लेला के कारणे अनिश्चितकालीन रेलवे सेवा अवरुद्ध केने बतौने अछि। एम्हर रेलवे सेवा बंद भेलाक कारण हजारों यात्री सब समस्या पड़ल अछि। पूर्व तरफ जाय वाला एकमात्र सेवा के रूप में रहल रेलवे सेवा दर्जनों ग्रामीण भेग के बासिन्दा सबके यातायात साधन के रूप में प्रमुख रहल अछि। मुदा रेल सेवा बंद भेलाक बाद यात्रु सब आ संगहि ओहि क्षेत्रक बासिन्दा सब चिंता में पड़ल अछि। संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमुवाङ संविधान निर्माण प्रक्रिया गति लेबऽ शुरू केने कहैत आगामी जेठ 14 गते भीतर संविधान जारी हैत बतौने छलथि। संविधान सभा के कार्यकाल अंतिम कई सर्वोच्च अदालत के फैसला विरूद्ध संसद पूर्णावलोकन निवेदन दर्ता करौला बादो तोकल गेल समय में संविधान बनाबऽ के विकल्प नहि भेल हुनक कहब छलनि। संसदीय मामिला पत्रकार समाज राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में सभा अध्यक्ष नेमुवांग जेठ 14 में संविधान जारी करऽ के विषय वस्तु संग पूर्णावलोकन निवेदन के कोनो संबंध नहि रहल स्पष्ट केने छलथि। विवाद समाधान उप समिति शासकीय स्वरूप समिति के प्रतिवेदन में छलफल शुरू केने सहमति भेल जल्दीए कोनो निकास आयत ओ विश्वास व्यक्त केने छलथि। शांति प्रक्रिया के काज सुचारू नहि भेलाक कारणे संविधान लिखऽ के काज सेहो अड़कल स्मरण करैत नेमुवांग दल सबसँ शांति प्रक्रिया पूरा करऽ के स्पष्ट प्रतिबद्धता आला के कारणे संविधान निर्माण के काज अगाडि बढ़ऽ के विश्वास व्यक्त केने छलथि। शीर्ष नेता सभक भेल छलफल सँ संविधान नियमावली संशोधन में सहमति तर पहुंचल जानकारी समेत करौने छलथि। देश कारी सूची में पड़त त ओहि के जिम्मेवारी प्रधानमंत्री के अपने लेबऽ पड़त, प्रतिपक्षी दलक नेता सब बतौने अछि। संयुक्त बैसार सँ निर्णय केने अनुसार संसद में प्रस्तुत विधेयक पारित कराबा लेल प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाबऽ पहुंचल प्रतिपक्षी दलक नेता सब नैतिक जिम्मेवारी प्रधानमंत्री अपने लेबऽ पड़त बतौने अछि। ज्ञापन पत्र बुझाबऽ कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल आ एमाले प्रमुख सचेतक भीम आचार्य प्रधानमंत्री कार्यालय में पहुंचल छलथि। एहिसँ पहिने नेपाली कांग्रेस लगायतक प्रतिपक्षी दल सब बैसार में परिमार्जन सहितक विधेयक सब जेना केना को भी प्रधानमंत्री के आग्रह केला बादो निर्णय केने छल। एहिसँ पहिने फाल्गुन 1 गते बैसल संसद बैसार में संगठित अपराध निवारण विधेयक, पारस्परिक कानून सहायता विधेयक आ सुपुर्दगी विधेयक प्रस्तुत केने छल। माओवादी पक्ष विधेयक के विरोध करैत आयल अछि। जिला प्रशासन कार्यालय इलाम बनौने नेपाली नागरिकता में गलतीए गलती भेटऽ के क्रम बढ़ल अछि। जनता के सेवा पहुंचाबऽ के उद्देश्य सँ अगहन महीना में इलाम के चालाचुली गाविस में प्रशासन शिविर खोलि कऽ बनौने नागरिकता में गलती भेटल अछि। तत्कालीन प्रमुख जिला अधिकारी जनकराज रेग्मी के हस्ताक्षर भेल इलाम चुलाचुली 6 के अनुमांगम लिम्बू के नागरिकता में लिंग महिला होबऽ पड़ऽ में पुरूष भेल भेटला बाद प्रशासन केने एहन हेल चकराई के आ लापरवाही के कारण सब साधन सब अनेको शास्ति खेपऽ बाध्य भेल अछि। किछु समय पहिने एमआरपी पासपोर्ट बनाबऽ के लेल काठमांडू पहुंचल लिम्बू के श्रम मंत्रालय में नागरिकता में गलती भेटला बाद हजारों रुपैया खर्च कऽ के राजधानी गेल लिम्बू निराश मुद्रा में घर फिर्ता भेल छल। प्रशासन के लापरवाही के कारणे अपने दुख भोग बाध्य भेल ओ आक्रोश समेत व्यक्त केने छलथि। निम्बू के 03 1 0 2 2 48 0 3 नंबर के नागरिकता में एहन गलती भेटल अछि। शान्ति सुरक्षा लगायतक 8 बुँदे मांग रखैत तेसर चरण के आन्दोलन में उतरल एमाले सिरहा अपन मांग सब सम्बोधन नहीं भेल कहैत आन्दोलन जारी रहत बतौने अछि। बेलहा नाका काण्ड के न्यायिक आयोग गठन करऽ पड़ के जिल्ला प्रशासन कार्यालय घेराव के क्रम में पुलिस के लाठीचार्ज से घायल भेल के उपचार के क्रम में मृत्यु भेल एमाले कार्यालय रामस्वरूप पासवान के 10 लाख रूपया क्षतिपूर्ति देव पड़ के लगायतक मांग पूरा नहीं होब धरि आन्दोलन जारी रहत एमाले सिरहा के अध्यक्ष लीलानाथ श्रेष्ठ जानकारी देने छथि। 81 विद्युत के वोल्टेज बढ़ला बाद दैलक में लाखों के इलेक्ट्रॉनिक सामान सब जरिकर नष्ट भेला अछि। वोल्टेज अत्याधिक आला के बाद कंप्यूटर, टीवी लगायतक उपकरण सब जरिकर नष्ट भेला अछि। दैलक में विद्युत के सब बल्ब सब समेत वोल्टेज के कारण विद्युत आपूर्ति भक जरिकर नष्ट भेला अछि। संविधान सभा संवैधानिक उपसमिति आगामी रवि दिन से शासकीय स्वरूप के संबंध में छलफल शुरू करवला अछि। संविधान सभा सचिवालय सिंहदरबार में आइ भोर बैसल उपसमिति के बैसार से शासकीय स्वरूप से छलफल शुरू करे के निर्णय कयल गेल उपसमिति सदस्य लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देने छथि। शासकीय स्वरूप में सहमति भेला बाद अन्य विषय में सहमति जुटाबा आसान हैत कहैत शनि दिन से छलफल हैत कर्ण जानकारी देने छलथि। शासकीय स्वरूप, राज्य पुनर्संरचना, न्यायिक प्रणाली लगायतक विषय समेत दल सब बीच सहमति जुटब बाँकी रहल अछि। पहिने मंगल दिन बैसल उपसमितिक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल छल। होन्डुरस के एक जेल में भेल अगिलगी में पड़िकऽ मृत्यु होवला सबक संख्या 350 पहुंचला अछि। अगिलगी में पड़िकऽ 30 कैदी घायल भेला अछि। मृत्यु होवला सबक संख्या एखन बढ़ सकत बीबीसी जनौने अछि। 800 सँ बेसी कैदी रहल जेल में अगिलगी भेला बाद 56 कैदी बेपत्ता भेला अछि। कतेको कैदी सब जेल के छत पर सँ कूदि कऽ अपन जान चुकौने छल। जेल में आगि लगला के बाद ओहिठाम रहि रहल कैदी में से 450 गोटे कैदी भागला अछि। अधिकारी सबक अनुसार कतेको कैदी सब जेल भीतर जरि कऽ मृत्यु भेल जनाओल गेल अछि। बिजली में भेल गड़बड़ी के कारण अगिलगी भेल जनाओल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। रेल सेवा आइ दोसर दिन सेहो ठप। जेठ 14 गते भीतर संविधान जारी हैत नेमुआन के कहब। देश कारी सूची में पड़ल तऽ ओहि के जिम्मेवारी प्रधानमंत्री के अपने लेबऽ पड़त प्रतिपक्षी दलक नेता सभक कहब। होन्डुरस में एक जेल में भेल अगिलगी में पड़ि कऽ मृत्यु होवला सभक संख्या पहुंचल 350। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के कतल बात अहीं सँ।